TWR के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँ के स्वागत कर रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानों में सुदृढ़ भ जाओ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बिताबियौ। कृपया क देखू आ सुनू जाहिसँ परिवार के अहाँ के जीवन के ज्योति मिले, जाहिसँ आनंदित रहू। मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। तहन हमर हे भाई बहिन, परमेश्वरक पवित्र नाम से हमर ओहि अभिवादन के स्वीकार करू जे अहाँ के भाई के अछि। हमर पूर्ण विश्वास अछि कि परमेश्वरक महिमा में अहाँ सब खूब नीक से होइब। आजुओक दिन हमरा सब ओहि 17 अध्याय में छी आ मुदा वएह प्रार्थना के विषय में आजुओक दिन हमरा लोकनि सीखब। मुदा आजुक दिन प्रभु यीशु मसीह स्वयं प्रार्थना करैत छथि आ अपन जे लोक हुनक छनि हुनका लेल प्रार्थना करैत छथि। विशेष रूपे जे हुनक शिष्य छनि तकरा लेल प्रभु यीशु मसीह प्रार्थना करैत छथि। तहन हमरा संगे अहूँ खोलि लिअ 17 अध्याय के। प्रभु में एहि बातक अहाँ जानि चुकलहुँ हेँ। पद 13 में एहि बातक कोना बतायल गेल छैक तकरा अहाँ देख सकैत छी। आउ ओहि बातक हमरा लोकनि देखी। अब अहाँक लग आबि रहल छी। हम एहि बातक संसारक एहि द्वारा बाजि रहल छी जे जाहिसँ ई आनन्द अहाँ पर पूरा भऽ जाय। 13 पद में एना प्रभु बाजैत छथि। तहन एहि पदक एक बेर आर हमरा लोकनि पढ़ी। अब हम अहाँक लग आबि रहल छी। हम एहि बातक संसारक एहि द्वारा बाजि रहल छी जे जाहिसँ ई आनन्द अहाँ ऊपर पूरा हुएक। हमर भाई बहिन, एहि तरहक परमेश्वरक महिमा एहिमे व्यक्ति भऽ सकैछ। प्रभुक शांति अहाँके जीवन में पूरा भऽ जाय। ई बात प्रभु यीशु मसीह के इच्छा छनि हृदय के कि परमेश्वरक शांति अहाँके जिंदगी में बनल रहिक। हम अहाँके वचनक हुनका पहुँचा देने छियनि आर संसार हुनकासँ बैर कयने छथि, किएक तऽ जेना हम संसारक के ओहि तरह थिकहुँ हेँ वएह संसारक के नहि थिकाह। एहि बातक अहाँ 14 पद में देख सकैत छी। तहन आउ 14 पदक पढ़ब। हम अहाँके बाजि चुकलहुँ हेँ। जे बात अहाँ हमरा लग देलहुँ ओहि बातक हम हुनका पहुँचा देने छियनि। एहि बातक एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन पिता परमेश्वरसँ कहैत छथिन। हम अहाँके वचनक हुनका पहुँचा देने छियनि आर संसार हुनकासँ बैर कयने छथि, किएक तऽ जेना हम संसारक नहि ओहि तरह ओ संसारक के नहि थिकाह। एहिठाम प्रभु यीशु मसीह परम आत्मिक जीवनक विषय में बता रहल छथि कि अब जे केओ प्रभु में छथि ओ संसारक के नहि छथि। ई आवश्यक अछि कि हमरा लोकनि संसार में छी, संसार में जियैत छी, एहिठाम रहैत छी, एहिठाम खाइत पियैत छी, मुदा एहिठाम चलैत फिरैत छी। मुदा जहन हमरा सब अपन अपन जिंदगी के परमेश्वर के हाथ में दऽ देलहुँ हेँ तहन हमरा सब संसारक के नहि थिकहुँ हेँ। परमेश्वर शब्द जकरा अंग्रेजी में गॉड कहल जाइत अछि ओ आजुक दुनिया में एकटा समस्याक दिस लऽ जाइत अछि। कारणे लोक सब प्रभु परमेश्वरक सच्चा स्वरूप में नहि देखने छथि आ पवित्र पोथी बाइबिल संसारक सबसँ बेसी क्रांतिकारी पोथी अछि। एहि पोथी में एहि बातक शिक्षा देवल गेल अछि जे प्रभु यीशु मात्र अहाँके उद्धार दऽ सकैत छथि आर दोसर कोनो पोथी एहि बातक विषय में नहि बताबैत अछि। हमर भाई बहिन, ई सुनि कऽ अहाँ तमसायब नहि। हम एहि द्वारा एहिठाम कहलहुँ जे ई पोथी सम्पूर्ण संसारक लेल एकटा क्रांतिकारी पोथी अछि, किएक तऽ पिता परमेश्वर पिता के ओहि क्रांति के अर्थात पवित्रता के क्रांति के, शांति के क्रांति के चाहैत छथि कि बयार समस्त दुनिया में बहि जाय। अर्थात जेना अखन दुनिया में अशांति के बियार बहल छैक, एहि पोथी के दिससँ जँ हम बाजी तऽ प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि हम चाहैत छी कि सम्पूर्ण संसार में शांति के बियार बहिक, जाहिसँ सब ठाम खाली शांतिए शांति झलकैक। यह इच्छा आजुक प्रार्थना में प्रभु यीशु मसीह मनुख जातिक लेल कऽ रहल छथि। अर्थात परम शांति प्रभु एहिठाम चाहैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक ओहि महिमाक दिस ओ लऽ जा रहल छथि जतऽ प्रभु हुनकामे छनि। एहिठाम क्रांतिकारी कथा जहन आबैत अछि तहन हम कहब कि मनुख जातिक आत्मा जँ परमेश्वरके आत्मासँ जुड़ल छनि वा जुड़ि जाइत छनि तहने हुनका जिंदगीमे क्रांति आबि सकैत अछि। तैँ हुनका सब किछु खराब और अपवित्र भऽ गेल छनि, एहि बातक सेहो अहाँ एहिठाम सीख सकैत छी। हम आजूसँ एहि बातक लेल प्रार्थना कऽ रहलहुँ हेँ जे प्रार्थना एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि जे प्रभु हुनकामे लागल छनि। अहाँ हुनका संसारसँ उठा लिअ, मुदा अहाँ हुनका ओहि दुष्ट शैतानसँ बचा कऽ राखू। एहिठाम 17 अध्याय के 15 पद में बतायल गेल छै। प्रभु यीशु मसीह एहन बातक बताबैत छथि जे प्रभुक महिमा में ओ बात एहिठाम भऽ चुकल अछि। हमर भाई बहिन, सत्यक दिससँ अहीं बातक सीख रहल छी, अर्थात प्रभु यीशु मसीह के दिससँ। 15 पद एना बतायल गेल छै, हम संसारक लेल प्रार्थना करैत छी जे अहाँ हुनका संसारसँ उठा लिअ, मुदा अहाँ हुनका ओहि दुष्ट शैतानसँ बचा कऽ राखू। एहिठाम प्रभु परमेश्वर अपन लोकक लेल पितासँ प्रार्थना करैत छथि कि हे पिता, जे केओ अहाँके मानैत छथि, अहाँके ऊपर विश्वास राखैत छथि, हुनका अहाँ शैतानक शक्तिसँ बचा कऽ राखियौक। जँ अहाँ हुनका शैतानक शक्तिसँ बचा कऽ राखबनि तहने ओहि बातक एहि महिमाके बुझि सकैत छथि। प्रभु एहिठाम अपन उठावल जयबाक सम्बन्धमे बता रहल छथि। जेना हम संसारक नहि, ओही तरह ओ संसारक नहि छथि। 16 पद में एक बार आर प्रभु यीशु मसीह बात कहैत छथिन। एहिठाम एक बेर आर प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि जेना हम संसारक नहि थिकहुँ हेँ, ओही तरह ओ संसारक नहि छथि। प्रभु स्पष्ट कह रहल छथि जे जेना हम संसारक नहि थिकहुँ, ओही तरह अर्थात पवित्र आत्मा के संगति में रहैवला लोक संसारक मनुख नहि थिकाह। अर्थात जान हुनक डोर परमेश्वरक संगे बन्हा गेलनि तो परमेश्वर के भऽ गेलाह, आब ओ संसारक मनुख नहि थिकाह। एना जँ दैहिक आँखिसँ हमरा सब हुनका देखैत छियनि तो संसारक के दिखाई पड़ैत छथि वा ओ संसारमे चलैत फिरैत आ घुरैत फिरैत छथि, मुदा ओ संसारक के नहि थिकाह। सत्यक द्वारे हुनका पवित्र करू, अहाँक वचन सत्य अछि। एहिठाम 17 पद में प्रभु यीशु मसीह एहि बातक अभिव्यक्ति करैत छथि, सत्यक द्वारे हुनका पवित्र करू, अहाँक वचन सत्यक अछि। एहि बातक के बुझि सकैत छथि। सत्यक अर्थ अछि अपन जिंदगीके सांसारिक बातसँ पृथक करनाइ। एहिठाम जे टीकाकार सत्यक अर्थक बता रहल छथि ओ थिक कि सत्यक अर्थ भेल सांसारिकतासँ स्वयंके अलग कऽ कऽ परमेश्वरक संग अपन डोरक बान्हनाइ। एहि तरह हमरा लोकनि सत्यक प्रार्थनाक एहिठाम देख रहल छी जे प्रभु यीशु मसीह अपन लोकक लेल कऽ रहल छथि। जेना हम बेर बेर अहाँसँ बाजने छलहुँ हेँ कि प्रार्थनाक अर्थ पवित्र पोथीमे बड्ड गम्भीर आ बड्ड महान अछि, तकरा हमरा लोकनि आजुक अध्ययनमे देख रहल छी कि पिता परमेश्वर परमेश्वरसँ प्रार्थना करैत छथि, अर्थात यीशु मसीह प्रभुसँ प्रार्थना करैत छथि, पितासँ प्रार्थना करैत छथि अपन लोकक लेल। जेना अहाँ हमरा संसारमे पठेलहुँ हेँ, ओहि तरह हमहूँ हुनका संसारमे पठेलहुँ। हुनका लेल हम स्वयंके पवित्र करैत छी जे ओ सत्यक द्वारे पवित्र कयल जाय। एहि बातक अहाँ 18 आ 19 पदमे देख सकैत छी। 19 पदक जँ अहाँ देखबै ओतऽ एहि तरह बतायल गेल छै, हुनका लेल हम स्वयंके पवित्र करैत छी जे ओ सत्यक द्वारे पवित्र कयल जाय। 19 पदमे एहि तरह बतायल गेल छै। हमरा सभक संसारमे एहि द्वारा पठाओल गेल अछि जे हमरा सब प्रभुक गवाही ठहरियनि आ स्वयंके परमेश्वरक लेल एकटा बलिदान बुझि कऽ लोकक सन्मुखमे आबी, अर्थात लोक हमरा देख कऽ ई बुझे कि देखियौ परमेश्वरक विनम्र लोक छथि, जेना प्रभु यीशु मसीहक जिंदगी रहनि। एहि तरह अहाँके जिंदगीमे सांसारिक शांति नहि, मुदा आत्मिक शांति, ईश्वरीय शांति झलकत आ ई देख कऽ दुनिया सेहो शांतिमे मगन भऽ जायत। प्रभु यीशु अपन एहिठाम ओहि बातक बता रहल छथि जाहि बातक हमरो सभक बुझनाइ बड जरूरी छै। प्रभु यीशु मसीह अपन कलीसियाक लेल प्रार्थना करैत छथि। प्रभु यीशु मसीह कलीसियाक सदस्य छथि, एहिमे संदेह नहि थिक। जँ अहाँके सदस्य आ एना कहियौ कि जँ अहाँ कलीसियाके सदस्य प्रभु यीशु मसीह नहि छथि तकर मतलब इएह भेल आजुक दिन धरि अहाँके कलीसियाके नीक रूपसँ स्थापना नहि भेल अछि। एहि बातक एहिठाम उद्गार व्यक्त करैत श्रीमान कहैत छथिन एकटा टीकाकार कि जँ अहाँके कलीसियाके आजुक दिन धरि सदस्य यीशु मसीह नहि बनल छथि तकर मतलब इएह भेल कि अहाँके कलीसिया अखन धरि पूर्ण कलीसियाके रूप धारण नहि कयने अछि। तहन सबसँ पहिने प्रभु यीशु मसीहके अपन कलीसियाके सदस्य बनाउ, तहन अहाँ कलीसिया पूर्ण भऽ जायत। हम मात्र हुनके लेल प्रार्थना नहि करैत छी, मुदा हुनको लेल प्रार्थना करैत छी जे हुनक वचनक द्वारा परमेश्वरक ऊपर विश्वास करता, जे ओ सब एक भऽ जाय। एहिठाम हमरा सब 17 अध्याय के 20 पद में देखै छी, हुनका मस्तिष्क पटल में और सदैव एहि बातक बनल रहैत छनि जे हम जानैत छी जे ओ हमर महायाचक छथि आ हमरा सभक लेल प्रार्थना करैत रहैत छथि। एहि बातक ज्ञान साधु पॉल के भऽ गेल रहनि कि ओ हमरा सभक महायाचक छथि आ सम्पूर्ण मनुष्य जातिके शान्तिके लेल ओ पिताक लगमे बैस कऽ प्रार्थना करैत रहैत छथिन। तहन 20 पदकार एक बेर देखियौ, हम मात्र हुनके लेल प्रार्थना नहि करैत छी, मुदा हुनको लेल प्रार्थना करैत छी जे हुनका वचनक द्वारा परमेश्वरक ऊपर विश्वास करता है, ओ सब एक भऽ जाय। एहिठाम पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण कलीसियाक दिस इशारा करैत कहैत छथि कि कलीसिया हमर देही अछि, तैं सम्पूर्ण कलीसिया में शांति रहैक आ सम्पूर्ण कलीसिया मिलजुल कऽ परमेश्वर से प्रार्थना करैत रहैक। एकटा पदक हमरा लोकनि आर देखब, जेना हे प्रभु अहाँ हमरा में छी और हम अहाँ में छी, ओही तरह ओ सेहो हमरा में हुएक, जाहिसँ संसार विश्वास करैक जे अहाँ हमरा पठेलहुँ हैं। आब एहिठाम प्रभु परमेश्वर एहि बातक गवाही के लेल प्रार्थना करैत छथि बा एना कहियो गवाही दैत छथि आ प्रार्थना करैत छथि कि लोक अब ई बातक बुझि जाय कि हम अहाँके दिससँ संसार में पठावल गेल छी, कारणे जहन ओ हमर अपन शिष्य के हृदय के देखत, हुनक काजक देखत, तऽ संसार एहि बातक बुझि जेता कि प्रभु यीशु मसीह संसारक नहि छथि, मुदा पिता परमेश्वर हुनका एहिठाम पठौने छनि। एहि बातक लेल ओ पिता परमेश्वर से प्रार्थना कऽ रहल छथि। तहन हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहक प्रार्थना बड गंभीर छनि, मुदा हुनक प्रार्थना के कतौ हम स्वार्थी के प्रार्थना नहि बता रहल छी, ओ कतौ स्वार्थ में प्रार्थना नहि कऽ रहल छथि। सबठाम हुनक प्रार्थना हम देखैत छी कलीसिया आ संसारक लेल अछि। तैं एहि प्रार्थनाक उत्तर देवल गेलै। कलीसिया एकटा संगति के प्रांगण थिक, एहिमे सत्यता अछि, एहिमे कनिको संदेह नहि थिक। विश्वासी सब क्रिस्ट प्रभुक साथ हुनके छथि आ कलीसिया एकमात्र दैहिक समान अछि। जाहि क्षण में कोनो पापी प्रभुके ग्रहण करैत छथि ओ अपन देहीके प्रभुक संगे उठा दैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जहन कोनो पापी प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगी में ग्रहण करैत छथि तकर मतलब इएह भेलै कि हुनक दैहिक जिंदगी प्रभु यीशु मसीहक संग मिल गेलै, अर्थात कलीसिया के संगे ओ मिल गेलाह। तहन जँ एहि कलीसिया के सदस्य प्रभु यीशु मसीह नहि रहतैक तऽ कोना कोई कलीसियाके बढ़ोतरी भऽ सकैछ। ओ महिमा जे अहाँ हमरा देलहुँ हेँ हम हुनका देलियनि, जाहिसँ ओ जेना हमरा में संसार में विश्वास करैक, जे अहाँ हमरा उठेलहुँ हेँ ओ महिमा जे अहाँ हमरा देलहुँ हेँ हम आर एके थिकहुँ हेँ। एहिठाम 22 पद में प्रभु यीशु मसीह एहि बातक बताबैत छथि कि पिता में आ हमरा में कोनो फर्क नहि अछि, एहि बातक तऽ हम जानैत छी, मुदा हे प्रभु परमेश्वर, हे पिता, एहि बातक संसार सेहो जाने तकरा लेल हम प्रार्थना करैत छी कि पिता में आ प्रभु यीशु मसीह में कोनो फर्क नहि छनि। ओ महिमा जे अहाँ हमरा देलहुँ हेँ हम हुनका देलियनि, जाहिसँ ओ जेना हमरा में संसार विश्वास करैत छथि, जे अहाँ हमरा उठेलहुँ हेँ ओ महिमा जे अहाँ हमरा देलहुँ हेँ हम और अहाँ एके थिकहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि 22 पद में देखैत छी। एहि तरह प्रभुक महिमा हुनका जिंदगी में प्रकट होइत अछि। एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझियौक। हम अहाँ में छी मुदा अहाँ हमरा में छी, मात्र प्रभुक आत्मा हुनका में छनि, ओ पवित्र आत्मा छथि। अर्थात जँ पवित्र आत्माक संगति में अहाँ बनल छी तकर मतलब यह भेल कि कलीसियाक संगति में अहाँ बनल छी। एकटा आओर प्रार्थना एहिठाम प्रभु यीशु मसीह करैत छथि, तकरा हमरा लोकनि 24 पद में देखब, तकरा अहाँ देखियौक। हे पिता, हम चाहैत छी जे जिनका अहाँ हमरा दऽ देलहुँ हेँ, जतऽ हम छी ओतऽ ओहो रहनि वा हमरा सङ्गे रहिक, जाहिसँ ओ हमर ओहि महिमाके देखैक जे अहाँ हमरा देलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ संसारक उत्पत्तिसँ पहिनहिए हमरासँ प्रेम कयने छी। हमर भाय बहिन, 24 पद में प्रभु यीशु मसीह एहि बातक बताबैत छथि कि हे प्रभु, हम अहाँसँ प्रार्थना करैत छी, किएक तऽ अहाँ संसारक उत्पत्ति होइसँ पहिनहिए हमरा बनेलहुँ हेँ, हमरासँ प्रेम कयलहुँ हेँ। तहन ओहि प्रेमक कारणे एहि बातक अभिव्यक्ति एहि धरती पर सेहो हुएक, एहि धरती परक लोक सेहो एहि बातक जानैक कि अहाँक परम आनन्द, परम शान्ति हमरामे अछि, आ जे केओ हमरामे छथि ओहि संगतिमे आबि कऽ परमेश्वरक ओहि परम आनन्द आ ओहि परम शान्तिके प्राप्त करैक। किएक तऽ हे प्रभु, संसारक उत्पत्ति भेलासँ पहिनहिए अहाँ हमरासँ प्रेम करैत छी। एहिठाम स्वर्ग प्रभु यीशु मसीहके सहभागिताके दिस कथा करैत छथि, और यह ओ महान योजना छल जाहि योजनाके अहाँ अर्थात पिता परमेश्वर अहाँक संगे पूरा करबाक हेतु इच्छा राखैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यह इच्छा पूर्ण करबाक लेल पिता परमेश्वर यीशु मसीहके एहि संसारमे पठौने रहथि। हे धर्मी पिता, संसार हमरा नहि जानलक, मुदा हे पिता, हम अहाँके जानि गेलहुँ हेँ, आर ओ सेहो अहाँके जानि गेलहुँ हेँ, अहीं हमरा पठेलहुँ हेँ। एक बेर आर प्रभु यीशु मसीह एहिठाम गवाही दैत छथि कि जे केओ संसारमे धर्मी लोक नहि छथि, अर्थात प्रभुके मानैवला लोक नहि छथिन, ओ हमरा नहि बुझलक जे हम के छिकहुँ हेँ, मुदा हे पिता, अहाँ हमरा पठेलहुँ हेँ, एहि बातक अहाँक लोक जानि गेल अछि। तहन जे केओ अहाँक लोक छथि हुनका जिंदगीमे अहाँक परम शान्तिके अनुभूति हुएक, एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम 25 पदमे कयल गेल छैक। तहन आउ एहि पदक एक बेर आर हमरा लोकनि देखी। हे धर्मी पिता, संसार हमरा नहि जानलक, मुदा हे पिता, हम अहाँके जानि गेलहुँ हेँ, आर ओ सेहो जानि गेल जे अहीं हमरा एहिठाम पठेलहुँ हेँ। एहिठाम ओ अपन लोकक दिस इशारा करैत छथि जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकल छथिन। पिता जहन हुनका पठौलथि तहन ओ पिताके समस्त इच्छाके एहिठाम प्रकट कऽ देलक आ पूरा कयलथि। आ जे केओ विश्वासी छथि ओ एहि बातक जानैत छथि जे ओ पिताके दिससँ आयल छलाह, आ हुनक योजना रहनि जे ओ हमरा सभक पापक खातिर अपन प्राण देतीक। हम अहाँके नाम हुनका बतौलियनि और बताबैत रहब जे हे प्रेम अहाँक हमरा संगे छल, ओहि प्रेमक अहाँ अपन लोकक लेल प्रकट करियौ। एहि बातक अहाँ 26 पदमे बता सकलहुँ हेँ, पढ़ि सकलहुँ हेँ, देख सकलहुँ हेँ। तहन आउ 26 पदक हमरा लोकनि देखी। हम अहाँक नाम हुनका बतौलियनि अछि आर बताबैत रहब जे जे प्रेम अहाँक हमरा संगे छल ओ ओहिमे रहैक आ हम हुनकामे रहियनि। एहिठाम प्रभु परमेश्वर अपन प्रेमक विषयमे लोक सबके बताबैत छथि कि हे पिता, जे प्रेम अहाँ हमरासँ करलहुँ वएह प्रेमक हम अहूँक लोकक संगे करियैक, जाहिसँ हुनका संगे ओ प्रेम, स्वर्गीय प्रेम हुनका संगे बनल रहनि। 26 पदमे एहि बातक अभिव्यक्ति होइत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ एहिठाम बता सकैत छी। एहिठाम ओहि बातक दिस ध्यान जाइत अछि जतऽ अहाँ एहि बातक मानैत छी। तहन अपन प्राणक लेल कोनो बातक चिन्ता नहि करब, किएक तऽ प्रभु परमेश्वर अहाँक प्राणक रक्षा रखवाली करऽवला छथि। एहिठाम हमरा सब पिता परमेश्वरक ओहि प्रेमक देख रहल छी, किएक तऽ प्रभु स्वयं मनुख जातिक लेल प्रार्थना कऽ रहल छथि। ओहि आखिरी बातक एहिठाम उद्गृहित कयल गेल अछि, ओ थिक प्रभुमे अहाँक महिमाक उद्घाटन करनाइ, अर्थात प्रभु यीशु मसीहमे पिता परमेश्वरक महिमाक उद्घाटन भेनाइ आ तकर विस्तार आ तकर काज अहाँक जिंदगीमे भऽ सकैछ, किएक तऽ हमरा सब पिता परमेश्वरक राजा के विस्तार थिकहुँ हेँ। एहि बातक एहिठाम श्रीमान बात बताबैत छथि कि जे केओ परमेश्वरक महिमाके खूब नीकसँ बुझने छथि वएह एहि बातक बता रहल छथि। पवित्र पोथीक एकटा टीकाकार एहिठाम एहि बातक दिस इशारा करैत कहैत छथिन कि जँ अहाँ अपन जिंदगीमे प्रभु यीशु मसीह ओहि आखिरी बातक उद्घाटित होइत देखबाक इच्छा राखैत छी, ओ बात ठीक परमेश्वरक महिमा, तऽ अहूँ हुनका संगे बनल रहू। प्रभु यीशु मसीह खाते एहि संसारक देवल गेलनि, एहि बातक अहाँ एहिठाम एना कऽ देख सकैत छी, तकरा अहाँ देखियौक। एहि पोथीके छठम अध्यायमे बतायल गेल छै कि प्रभु यीशुके हाथमे एहि संसार दऽ देवल गेलनि, तकरा अहाँ छठम पदमे देख सकैत छी। दोसर बात अछि हुनका संसारमे छोड़ि देवल गेलनि, एहि बातक अहाँ 1 पदमे देख सकैत छी। आ ओहि संसारक नहि रहत, तकरा अहाँ 14 पदमे देख सकैत छी, अर्थात प्रभु यीशु मसीह संसारक नहि छलाह। चारिम बात, ओ संसारक द्वारा त्यागल गेलाह, एहि बातक अहाँ 14 पदमे देख सकैत छी। हुनका शैतान परीक्षा लेलखिन, एहि बातक अहाँ सेहो 14 पदमे देख सकैत छी। तकरा बाद जे बात छठम बात बताओल गेल छै कि संसारमे ओ पठाओल गेलाह, एहि बातक अहाँ 18 पदमे देख सकैत छी। आ हुनका राखल गेलनि, एहि बातक अहाँ 15 पदमे देख सकैत छी। आ तकरा बाद एकतामे ओ छथि, एहि बातक अहाँ 23 पदमे देख सकैत छी, अर्थात प्रभु यीशु मसीह एकतामे निवास करैत छथि। अहाँ एक दूटा बातक आर देखी जे अध्यायक मुख्य बात अछि। प्रभु यीशु ई सब प्रार्थना केने रहथि कि अपन लोकक बचाउ, 11 पदमे, आत्मामे सहभागिता और प्यार में बनल रहूँ, 13 पदमे, पापसँ छुटकारा हेतु प्रार्थना करैत रहूँ, इहो बातक एहिठाम बतायल गेल छै। तकरा बाद जे चारिम बात अछि, पवित्र आत्माके पठाओल गेलनि, 17 पदमे, एकता आ अपनामे प्रेम करैत रहूँ, 21 पदमे। तकरा बाद प्रार्थनाक सहभागिता सेहो बताओल गेल अछि एहि पोथीके 24 पदमे। अहाँके आनन्द संतोषजनक रहैक, अहाँके आनन्द पूरा भऽ जाय, एहि अध्यायके 24 पदमे बतायल गेल छै। एहि तरह टीकाकार एहि सबटा बातक व्यक्ति करैत छथि। अब अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, हमरा विदा दिअ। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तऽ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।